कान पकड़बो ने तो चांद दिखा देतो। की एनिया नहीं, एना ही नहीं। अब तोहर पकड़बो तब चांद देखी तो ऊपर में दिखा दे छो। देखा पैसा जे लेली रे त नहीं कहबो। फट फट नहीं देली रे रे तोरा देली रे पैसा जे देली रे। हे सखी की भेल है? हे एना किया बोले छ? लागे छ हमरा कोनो भान छो। कोन छी के भान? हमरा बुझबै छ। अच्छा रह दे, जे भान छ ओते ओनी रह दे। आ खुलका भाज बोल। कोनो के भान छी? की बोल ने कह दिया कहा ने। हे सखी आ हे हे कहलकै जे राजा सोना सिंह के बाराती आबै छै, एंड छै बैंड छै, यालकी पालकी आशा सोटा बाम निशान आ बज्जर खसा कुछो कहाँ छै। ई छिछुनरा गाम के छिछुनरा बाराती एले है। एहे ए गाम में ओहिना अथी रहे छै बुझल। सुस्ता के किया बोले छ? चरफर में बोलो। ए पता करे त बाराती मालिक के छियै? ई नगबा छियै बजर खसो ना हैं? ए रे नगबा इने आ। ए ओकरा नहीं हाक दिए बुझल। ए हाक देतो नागो बाबू छियै बुझले बा। ए आ की केना आबो त एतै छियै कह ने। मौगी के देख के डर है छ। मौगी के किया न देख के डर है? एक दिन मौगी से हमरा आजकल मौगी के राज चले जेते आल कने। 50% आरक्षण से नीतीश कुमार दल के। हे रे हां की आर पे कपार दबो ढोड़ी पिछाड़ दबो जो कोकिया बिया तो ए के हमरा चितांग क्या के गए? हां रे चितांग क्या के कलेजा पर लाइत देबो कलेजी पर। ए रे छोरा साहेब पर लाइत देते तब तो हम अपने ताकबै रे। ए यो कल के राजा सोना सिंह के बाराती आबै छै यो, बड़का मुसुक बजाय आबै छै, बैंड पार्टी आबै छै, यालकी पालकी आशा सोटा बाम निशान। अच्छी देखै छियै बहिनी केना बाराती एलै से हमरा नहि बुझबै। ए रे ए सुनू। हाँ की छियै रे? ए दरबार में बाराती कहाँ एलै? छुच्छे आहे एते बड़का राजा होय के। यौ बाबू की भेलै दिव्या? ए छोरी मौगी के ले जा पड़तै विराटनगर आंखे हॉस्पिटल। अच्छा तोरा बतबै छियौ रौ। ए सखी आहे पहले लड़का लड़की चुम्बो। अच्छा चलो चुम्बो। आ लड़का कोना उड़े गेलै? चाय पिए ले गेलो। ए सखी आहे आइए यहाँ बाजार खसना लागे छ बाराती मालिक छिया। हां एकरे अरे हे ओ नगबा हे देखै छ चश्मा वाला कात में बैठल छ। हां देखै छियै ओहो बाराती मालिक छिया। आइए तैयार पक्का पैर देबो तोरा। हां बीच के बीच में लग बीच के वाला पीछे आवे। सोने के थाली में हरिहर पान है, तुम बैल चलाली में बुआ पान है, तुम बैल चलाली में बुआ पान है। सोने के थाली में लाला है पान है, तुम बैल चला लई बुआ पान है, जतने चुमायन फुआ ओतने हसीन है, जतने चुमायन ओतने हसीन है, जिबिया दुल्हा दुल्हन लाख बरीस है, जिबिया दुल्हा दुल्हन लाख बरीस है। चुमा बाबू रे ललना धीरे धीरे चुमा बाबू रे ललना धीरे धीरे चुमबे के चलली दादी सोहागिन चुमैला चललै दादी सुहागिन चुमबैला चललै दादी सोहागिन चुमैला चललै रे चुमैला चललै दादी सुहागिन चुमा बाबू रे ललना धीरे धीरे बता बाबू रे बसिया धीरे धीरे। चुमबे चलली मौसी सोहागिन चुमैला चललै मौसी सोहागिन चुमबे चलली मौसी सोहागिन चुमैला चललै रे चुमैला चललै मौसी सोहागिन चुमा बाबू रे ललना धीरे धीरे आजा बाबू रे बतिया धीरे धीरे चुमा बाबू रे ललना धीरे धीरे आजा बाबू रे।